जय मिथिला, मिथिलावासी। तऽ देखियौ झंझारपुरके चोरबा नेता सबके, दलाल विधायक, दलाल सांसद, एतुका मंत्रिमंडल सदस्य सबके जे झंझारपुरके मुख्य सड़क के ई बदहाली अछि। आउ, अहाँके हम देखबै छी एतुका चोरबा नेता सबके कारनामा। मिथिलावासी, देख लियौ मिथिलावासी, ई छियै एतुका दलाल नेता सबके असली ईमानदारीके काज। बिहारमे, मिथिलामे हर घर नल जल तऽ छोड़ू, चोरबा सब सड़को पर जलमाइ कऽ देलकै हन। आओर एतुका सांसद अपना आपके जे बड़का बुझैत छथिन, हम कार्यकर्ता छी, समाजसेवी छी, एतुका विधायक जिनका चमचागिरीसँ फुर्सत नहि मिलै छनि, एहि क्षेत्रके मंत्री, वएह दलाल मंत्री जे लाखोके गबन करैके लेल योजना परियोजना आनि कऽ आ झूठ फूसके झंझारपुरके अनुमंडलके नाम विकासमे दै छथिन। यौ, मिथिला हाट लगेलासँ, स्विमिंग पुल बनेलासँ विकास नहि होइ छै। विकास सड़क पर करऽ पड़ै छै। ई जलके समस्याके देखियौ, टेम्पूके हाल देख लियौ, आगूमे मोटरसाइकिल वाला भाई साहबके हाल देखियौ ने, चचा जीके, सबके पैर उठा उठा कऽ आबऽ पड़ै छै। लेकिन एतुका चोरबा नेता सबके कोनो फर्क नहि पड़ै छै। अपना सबके मिथिलामे कहावत छै, चुल्लू भरि पानिमे डूबि कऽ मरि जाउ। हमरा कहै छी नेताजी सबके जे अहाँ सब सड़क पर चुल्लू भरि की, स्विमिंग पुल जोकरक पानि यऽ, कमसँ कम डूबिए काटि कऽ मरैके प्रयास करियौ ने। अहाँ सब तऽ मरब नहिए, कठजुग छी, दलाली कमा कमा कऽ कठजीव बनल छी। बढ़ाउ ओहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा आगू आ बताउ एतुका दलाल झंझारपुरके नेता सबके जे की विकास केलखिन हन। जय मिथिला।